एतऽसँ बाराती जे छै सजि धजि कऽ चललखिन तऽ ई अपना घरसँ जे छै से अपना छोट भायके लऽ कऽ जे छै एतै अहाँ ई सीधा जेबै रास्ता तऽ इसकुल छै इसकुलके पाछुएमे जस्ट अहाँके अपर सायर पोखरि छै अहाँके पूरा जङ्गल छै बीचमे नरकट चनकुर छै अहाँके ओहिमे जाके समा गेलखिन जे छै ई समेलखिन हन आ तैँ की जे छै एतुका कतऽ गेलै कतऽ गेलै घर कतऽ गेलै अहाँके जे छै से ओ राजा जमीन्दार कतऽ एतुका पॉपुलेशन मुस्लिमके गेलै सभटा विध्वंस भऽ गेलै छै एहि डीह परमे अहाँके पूरा झुटकी आ अथिए भेटत जे छै आ खुदाइ जे होइ छै तऽ बड़का बड़का मटका निकलत एखनो निकलत किछु दिन पहिने निकलल रहए अहाँके मटका जे छै ओहिमे अहाँ हल्ला कऽ देबै तऽ मटका फूटि जायत ओहिमे चित्ती कौड़ी भऽ जायत जे छै से आ नहि कहलियै हे मैया अगर रहि जाय तऽ अहाँके जे छै ओहिमे जे रहै छै सोना चाँदी जे रहै छै ओहिमे सँ हम अहाँके किछु कऽ देब कुमारि ब्राह्मण करब या किछु करब हल्ला नहि केलियै अहाँ लऽ कऽ जा रहल छियै आ केओ टोकिओ देलक तऽ अहाँ ओकरा जवाब नहि दियौ जवाब देबै तऽ ओतहि फुटि जेतै ओ जे छै से एखनो अन्दरमे एगो मटका फूटल राखल छै या 3 सालक पहिलुक या निज कलस्थापन दिन भेल रहै एतहि बगलमे अहाँके जे छै से। जय भगवती, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि के स्वागत कर रहल छी मिथिला मिरर में। शारदीय नवरात्र चलि रहल छै, अर्थात दुर्गा पूजा के समय छै। वातावरण सौंसे भगवती के स्तोत्रसँ लऽ कऽ हुनकर नामके पूरा वातावरणमे हमरा सब अनुगुंजित होइत देख रहल छियै। आओर एखन हमरा सब जतेक सिद्धपीठ जे जगह सब मिथिलाके छथि, जाहिठाम अंकुरित भगवती सब छथिन, ताहिठाम हमरा सब जेबाक कोशिश कऽ रहल छी। या फेर भगवतीके जे भक्त सब जे किछु चमत्कृत काज कऽ रहल छथि, तिनका सभक मध्य जाकऽ हमरा सब काज हुनका लोकनिक जे अद्भुत, अविश्वसनीय, अकल्पनीय जे हुनका लोकनिक अनुष्ठान छनि, तकरा देखेबाक कोशिश कऽ रहल छी। सम्प्रति एखन हमरा सब भण्डारी सबमे छी, जेकि मकरन्दाके ठीक बगल गाँवमे छै। तऽ ई भण्डारी सब मकरन्दा, जाहिठाम भगवती वानेश्वरी विराजमान छथि, आओर मिथिला सांस्कृतिक यात्राके एहि क्रममे हमरा सब भण्डारी सबमे छी, जाहिठाम भगवती वानेश्वरीके महिमा, ओहि विषयमे हमरा सब जानकारी लेब आओर पूरा देश दुनियाके हिनकर जे महात्म छनि तकरासँ परिचित करेबाक लेल हमरा सब चलै छी मैयाके गर्भगृहमे। हमरा सब मैयाके गर्भगृहमे छी आओर पंडित जी एहिठाम हमरा सब संगे छथि, हिनकोसँ बातचीत करबाक कोशिश करब। की शुभ नाम भेलै पंडित जी? हमर नाम प्रवीण पाठक भऽ गेल जे छै। पाठक जी, मिथिलाके जतेक सिद्ध जगह छै ताहिमे सँ एकटा भगवतीके बड़ा दिव्यतम ई जगह छनि और महिमाके जहाँ तक बात छै तऽ सगरे मिथिलामे मैयाके महिमा छिड़ियायल छनि। मैयाके प्रादुर्भाव कहियासँ भेलनि हेँ? अहाँ सब चूँकि मैयाके सेवामे सतत लागल रहै छी तऽ भगवतीके विषयमे कनेक जानकारी चाहब। ई अहाँके जाहि समय औरंगजेबके समय छलै वएह समयसँ हिनका या भण्डारसँके ई मूल वासी छथिन। हिनकर पिताजीके नाम बोन झा छलनि हन। तऽ ओहि समय एखनो देखै छियै कतहु धियापुता होइ छै तऽ पमरिया आबै छै नाच गान करै लए। ओहि समयमे जे जमीन्दार या राजा रहथिन हुनकर गुप्तचर रहथिन, जे हिनका घरके बगलमे एगो बच्चा पैदा लेलकनि, ओतहि ओ पमरिया नाच गान करै लए आयल रहथिन। ओ नाच गान करिते करिते हिनका देखलकनि तऽ ओतुका जमीन्दारके जे आबिके कहलखिन जे फल्लाँ झाके जे लड़का लड़की छथिन से बहुत सुन्दर छथिन जे छै। ओ आबिके फेर ओ जमीन्दार हुनका समाद भेजलकनि जे कनि अहाँ हमरा भेँट करू। फेर ओ एलखिन अपने जे पंडीजी, पंडीजी अयलाके बाद जे छै से हिनका कहलखिन जे अहाँसँ हमरा किछु चाही। कहलकै हम गरीब ब्राह्मण अहाँके की देब, अहाँ तऽ मालिक छियै छै। कहलकै नहि नहि हमरा तऽ किछु चाही, अहाँ दियौ, दिअ दैवला। तऽ कहलखिन ठीक छै माँगू देब हम। तऽ नहि, पहिने वचन दिअ अहाँ जे छै से। कहलखिन ठीक छै हम अहाँके वचन दै छी, तऽ हम अहाँ लड़कीसँ शादी करै लए चाहै छी। ई सोचमे पड़ि गेलै तऽ हम ब्राह्मण, ई मुस्लिम, केना हेतै? नहि कहबै तैयो ई जबरदस्ती कर। कहलखिन ठीक छै हमरा कनि सोचैके अहाँ समय दिअ जे छै। कहलखिन ठीक छै जाउ अहाँ सोचऽ। ई आबिकऽ घरमे जे छै खा मत खटिया परमे पड़ि रहलथि, नहि खाइत नहि पियैत। एक दिन भेलनि, 2 दिन भेलनि, तऽ या मैया कहलखिन जाके जे पिताजी अहाँ किया नहि खाइ छी, अहाँ खइयौ। अहाँके जे केओ किछु कहलथि हन हुनका जाके कहियौन जे हमर लड़की तैयार यऽ, बशर्ते एगो शर्त यऽ। शर्त ई यऽ जे हम जे छै से अहाँके 1 मुट्ठी या 1 किलो सरिसो देब, ओहिमे जतेक दाना रहबाक चाही ओतेक बराती अयबाक चाही, नहि एगो कम नहि एगो जादा। ओहि सरिसोमे ओतबी दाना छलै जतेक दाना अहाँके जे छै एतुका आबादी छलै मुस्लिमके, जे आइ मरतै सेहो या आइ पैदा लेतै सेहो। सभटा अहाँके डेट फिक्स भऽ गेलै। जे आब फल्लाँ दिन हिनकर विवाह हेतनि। एतऽसँ बाराती जे छै सजि धजि कऽ चललखिन, तऽ ई अपना घरसँ जे छै से अपना छोट भायके लऽ कऽ जे छै एते अहाँ ई सीधा जेबै रास्ता तऽ इसकुल छै, इसकुलके पाछुएमे जस्ट अहाँके अपर सायर पोखरि छै, अहाँके पूरा जङ्गल छै, बीचमे नरकट चरणकुप छै अहाँके, ओहिमे जाके ई समा गेलखिन जे छै। ई समेलखिन हन आ तैँ की जे छै एतुका कतऽ गेलै, कतऽ गेलै घर, कतऽ गेलै अहाँके जे छै से ओ राजा जमीन्दार, कतऽ एतुका पॉपुलेशन मुस्लिमके गेलै, सभटा विध्वंस भऽ गेलै छै। एहि डीह परमे अहाँके पूरा झुटकी आ अथिए भेटत जे छै। आ खुदाइ जे होइ छै तऽ बड़का बड़का मटका निकलत, एखनो निकलत, किछु दिन पहिने निकलल रहए अहाँके मटका जे छै, ओहिमे अहाँ हल्ला कऽ देबै तऽ मटका फूटि जायत, ओहिमे चित्ती कौड़ी भऽ जायत जे छै से। आ नहि कहलियै हे मैया अगर रहि जाय तऽ अहाँके जे छै ओहिमे जे रहै छै सोना चाँदी जे रहै छै ओहिमे सँ हम अहाँके किछु कऽ देब, कुमारि ब्राह्मण करब या किछु करब। हल्ला नहि केलियै, अहाँ लऽ कऽ जा रहल छियै आ केओ टोकिओ देलक तऽ अहाँ ओकरा जवाब नहि दियौ, जवाब देबै तऽ ओतहि फूटि जेतै ओ जे छै से। एखनो अन्दरमे एगो मटका फूटल राखल छै, या 3 सालक पहिलुक या निज कलस्थापन दिन भेल रहै, एतहि बगलमे अहाँके जे छै से। अच्छा तऽ पाठक जी एकटा चीज कहू जे मैयाके सेवामे अहाँ सब तऽ वंशानुगत लागल हेबनि, तऽ ई कैम कैम पीढ़ीमे छियै? अहाँके छठम पीढ़ी छियै। जी जी। एहिसँ पहिले अहाँके बाबूजी बाबा, तऽ हम मतलब क्रमवार जे छै से ओहिठामसँ लऽ शुरूसँ लऽ कऽ अद्यावधि जे छै से ई जानऽ चाहब जे मैयाके सेवामे के सब अहाँ सब रहलियनि हेँ? देखियौ पहिने जे छै से हमर बाबाके नाना रहथिन जे छै रामलाल ठाकुर, जे अहाँके बीचमे हम कहानी आधा अधूरा छोड़ि देलहुँ, पूरा कऽ दी हम पहिने। तऽ ओ जे छै से ओतऽ समा गेलखिन। किछु दिनका बाद जे पहिल पुजारी रामलाल ठाकुर हुनका स्वप्न देलखिन जे हम एहिमे छी, हमरा अहाँ जे एहिमे से निकालू। तऽ गौआँ समाजके कहलखिन यौ एहिमे मैया छथिन, कहै छथि एहिमे से निकालै, तऽ तू पागल छह, तोरा बुते थोड़े टा दोसरो कहथिन ने। तऽ कहलखिन एगो 10 आदमीमे से चुनि लिअ आ जे अहाँके जे छै हुनका बैसा दियौन स्नान ध्यान कऽ कऽ मैया लगमे, मैया साक्षात हुनका दर्शन देतनि जे छै। एगोके चुनि कऽ तऽ बैसा देलकनि जे छै, स्नान ध्यान केलाके बाद हुनका देखलकनि जे छै हम एहिमे से पूरा गौआँ समाज ओहिमे जाके हुनका जे छै निकालकनि, लेकिन नहि निकलखिन ओ जे छै। फेर हमर जे हमरे जे वंशज छलथि ओ रामलाल ठाकुर, वएह अहाँके जाके जे छै से ओहिमे घुसिके अकेला से उठाके एहि मन्दिरके पाछूमे गाछ छै, ओ गाछ तरमे जे छै से हुनका खोपड़ी बनाके जे छै पूजा पाठ शुरू कऽ देलकनि जे छै। आ तहियासँ ओ पूजा पाठ। तऽ रामलाल ठाकुर छलखिन पहिल पुजारी, दोसर हुनकर लड़का तनुक ठाकुर, आ एगो लड़का एगो लड़की, लड़काके नाम तनुक ठाकुर आ लड़कीके नाम निशी देवी। तऽ ओ जे छै से अपन जे छै अथीके बहिनके सेहो एतऽ बसेलखिन, ओ विवाह नहि केलखिन जे छै से। ताहिके बाद हमर बाबाके ताहिके बाद फेर अहाँ सब बहिनवला वंशमे जे हुनकर जे अथी हमसब जे छै से अहाँके 5 पीढ़ी अथी 4 पीढ़ी हमसब एलहुँ हन जे छै। नाम हम चाहब। पहिल पुजारी रामलाल, दोसर तनुक ठाकुर, तेसरमे हरिनारायण पाठक, चारिममे डमरू पाठक, पाँचममे हम छी, एगो छलथि ओ कनिए दिन रहथिन अथी भऽ गेलखिन जे छै। तऽ एहिठाम सालो भरि कहबे केलहुँ हँ जे भक्त एहिठाम अबैत रहै छथि, कोन कोन तरहक मनोकामना जे छै से सिद्ध होइ छै आओर मैयाके महिमाके विषयमे सेहो कने। एतऽ अहाँके जे मनोरथ लऽ कऽ, जेना किनको संतान नहि होइ छनि, आबै छथिन हे मैया हमरा अगर संतान हैत, बेटा हैत, बेटी हैत, तऽ हम अहाँ एहिठुना मूड़न करायब, कुमारि ब्राह्मण के सालो साल अहाँके जे छै अहाँके कुमारि ब्राह्मण बलि प्रदान सेहो होइ छनि। किनको अहाँके ज्यादा तबियत लास्ट पोजिशन भऽ जाइ छै, मैया लगमे आबै छथिन, आँचर पसारि कऽ एतयसँ कहै छथिन हे मैया अगर हमर पति या जे केओ छथि बचि जायत तऽ जानके बदला जान देब जे छै, तऽ ओहिके बदलामे बलि प्रदान दै छथिन। जे इएह प्रथा अहाँके छै। बैल जे छै से खड़गेसँ पड़ै छै कि हाँसूसँ? खड़ खड़ पड़ै छै अहाँके, हँ खड़गसँ पड़ै छै, तऽ हाँसू नहि, खड़ग एक छओसँ ओ खड़गसँ अहाँके पड़ै छनि। आ उएह मैयासँ पहिनेसँ अहाँके जे छै गाछ। ताहिके बाद महाराजा लक्ष्मेश्वर सिंह दरभंगा, हुनकर विवाह अहाँके चनौड्योढ़ी, तऽ हुनकर पत्नी जे छै जहन किछु दिन भेलनि तऽ हुनका पता लगलनि जे एतऽ भगवती छथिन, जे केओ मनोरथ मङ्गै छथिन तऽ हुनका पूरा होइ छनि। तऽ हुनका भातिज नहि छलनि हन, ओ आबिकऽ तऽ कहलखिन हे मैया अगर हमरा भातिज हैत तऽ हम अहाँके मन्दिर बनबा देब छै। तऽ मैया हुनका भातिज देलखिन। भातिज देलाके बाद जे छै ओ बिसरि गेलखिन मन्दिर बने। जहन बच्चा 5-7 सालके भेलै तऽ तबियत ओकर खराब भऽ गेलै, तऽ वैद्य वैद्य ई सबके देखेलकै तऽ नहि ठीक भेलै। ताहिके बाद ओ लऽ गेलखिन अहाँके जे छै से एगो तांत्रिक लगमे। तांत्रिक कहलखिन अहाँ कतहु किछु गछने छियै, जामे अहाँ पूरा नहि करबै तामे अहाँके बच्चा नहि ठीक हैत। तऽ हुनका यादे नहि आबनि जे छै हम कतऽके। एक दिन स्वप्न देखलखिन जे हम मन्दिर बनाबै छी, हुनका याद आबि गेलनि। दोसरे दिन पहिने अपन नैहरा आबिकऽ आ एतऽ आबिकऽ जे छै भट्ठा लगाकऽ मन्दिर बनेनाइ। तऽ महाराजा लक्ष्मेश्वर सिंह जे छै मन्दिर बनेने छथिन आ सम्वत 1872मे ई मन्दिर बनल छै। हँ, बोर्ड पाछू लागल छै आ भण्डारी सम ग्रामीण निर्मित भण्डार सबमे ई पड़ै छै अहाँके जे छै। इएह चीज हम एकटा चीज, ई गाँव मकरन्दा भऽ जाइत छै कि भण्डारी सम भऽ जाइत छै? गाँव एक्चुअलमे भण्डार सम छी अहाँके जे छै। ई दुनू गाँव, भण्डार सम छोट गाँव छै, आबादी कम छै, मकरन्दा पॉपुलेशन नमहर छै। मेला ठेला जहन होइ छलै हन तऽ छोट गाँवमे नहि होइ छै, तऽ हुनका सही मेला ठेला लेल सहयोग केलकनि। जेना मेले एखन दुर्गा पूजा होइ छै तऽ खर्चा जते 5 लाख हेतै तऽ 2 हिस्सा ओ देथिन, 1 हिस्सा भण्डार सम देथिन। ताहि दुआरे जे छै से हुनका सम्मिलित कयल गेलनि। बाँकी भण्डार सममे अहाँके ई मैयाके डीह जे छै से भण्डारी सममे छै। भण्डार सममे अहाँके पड़ै छै। बोर्ड लागल छनि, बोर्डमे साफ अक्षरमे लिख देने छथिन महाराजे जे भण्डारी सम ग्रामीण निर्मितम जे छै। तऽ आओर जे छै से कोन कोन तरहक अनुष्ठान एहिठाम, कोनो शक्ति या फिर कोनो तंत्र साधना? हँ, जेना अहाँ कोनो शक्ति साधनाके उपासक छी, अहाँ रातिमे आबिकऽ अकेला एकान्तीमे आबिकऽ जे छै हिनका अथी करियौन। अहाँ जे एतऽ रातिके केओ रहै नहि छथिन जे छै, अहाँके जे छै पूरा रातिके केओ रहै नहि छथिन। आ जेना फंक्शन भेलै तखन रहि सकै छी। जेना नवाह होइ छनि जे छै, बहुत धूमधामसँ नवाह होइ छनि अहाँके। होली जे सम्बत जोड़ै छनि ताहि दिन लास्ट होइ छनि आ जे छै पूरा गाँवके सहयोग रहै छनि एहिमे। तऽ ओहि सबमे जे छै एतऽ रहै छथिन। आ बाँकी जे ओना आबिकऽ कहि देबै जे हम एतऽ रहब, से अहाँके रहल पार नहि। तऽ नवाहमे मंत्र की? काली दुर्गे, अच्छा, काली दुर्गा राधेश्याम, गौरी शंकर सीताराम, ई अहाँके रहै छनि। काली दुर्गा राधेश्याम गौरी शंकर सीताराम जे छै 9 दिन नवाह आ 24 घंटा अष्टजाम जे छै। जी हँ, ई टोटल 11 दिन अहाँके चलै छनि जे छै। तऽ ई सब अहाँके होइ छनि। ताहिके बाद जे राति केओ साधना आबिकऽ करै छथिन हुनका सिद्ध होइ छनि जे छै। एतऽ साधना जे एखन एखन दुर्गा पूजा चलैए तऽ देखबै रातिमे आबि आबिकऽ जे छै जोगिन अथी सब जे छै सब अहाँके साधना करै छथिन जे छै। पाछूमे अहाँके गाछ जे यऽ ओ गाछमे मणिधारी नाग एखनो छनि जे छै से। अहाँ सब देखै छियनि, लोक देखै छथिन? सालमे एक दिन कहियो एतै तऽ एहि परमे ओ जे छै रहतै। तऽ अहाँके जे झाँप जे यऽ ओ एक दिन रातिमे अहाँ रहबै तऽ ओ नजरि एतै जे लाइट किछु निकलि रहल छै जे छै से। आ जे छै ओ गाछोमे खासियत बहुत छै जतऽ एखन ओ विराजमान छै। ओरिजिनल विराजमान एखनो ओतहि छथिन। जहन महाराजा साहब हुनका गाछ काटऽ लगलखिन जे अब मन्दिर आओर पाछू बनायब, तऽ कहलखिन नहि, स्वप्न देलखिन जे हम एतहि विराजमान छी, अहाँ मन्दिर हमर आगू बनाउ। पहिल पूजा हमर एतहि भेल यऽ, हम एतहि विराजमान छी, अहाँ मन्दिर गाछ नहि हमर कटबाक। ओ गाछमे जे 250 सालसँ कम नहि भऽ गेल हन आ ओहिनाके ओहिना छै ओ गाछ जे छै। ओकर जे अथी जहन मरण अवस्था छै, उपरका खपलैया हटै छै आ पुनः सजीव भऽ जाइ छै। आ ओहिमे देखबै पूरा मानव आकृति निकलि रहल छै जे छै से ओहिमे। जेना गणेश जीके प्रतिमा छनि, जेना भगवती जे महिषासुरके बलि दै छथिन तऽ गर्दन काटल जे छै बुझायत केओ छै ओतऽ अहाँके जे केओ महावत ऊपर सुतल छै जे छै, पूरा अहाँके ओहिमे आकृति छथिन जे छै से। तऽ पंडितजीके सुनलियनि आओर एहन चमत्कृत करैवला जगह छै। पूरा मिथिला बेर बेर कहै छी जे मिथिला तंत्र साधनाके एकटा प्रमुख केन्द्र रहलैए आओर ओहि जगहपर जे छै से एकसँ एक साधक होइत भेला है। एखनो एकसँ एक साधक मिथिलामे छथि, किछु गुमनाम छथि, किछु प्रकाशमे छथि, मुदा एहि तरहेँ जे छै से हमरा सब पचहीके चामुण्डा स्थानमे जहिना वर्धमान झाके 3टा पुत्री रहै छथिन जे समाधि लऽ लै छथिन, आओर तेहने किछु घटना इहोठाम हमरा सबके माँ बानेश्वरी स्थानमे हमरा सबके मैयाके कृपा जे पाठक जीके मुखारविन्दसँ हमरा सब श्रवण पान केलहुँ हेँ। तऽ मिथिलाके एक एक जगह जे छै से चमत्कृत करैवला छै आओर हर जगह जे छै से तन्त्र छिड़ियायल छै, हर जगह मैया अपने ओहिठाम विराजमान छथि। आओर मिथिला एतेक ऊर्जावान एहि जगहके रज छै जे अपना कोखिसँ सीता सन बेटी दऽ सकैत अछि, जाहिठाम जगत जननी जगदम्बा स्वयं प्रकट भऽ सकैत छथि, जाहिठाम हरि आओर हर दुनू दुल्लह रूपधारी बनिकऽ जे छै से एहिठाम अबैत छथि। तऽ ओ धरती कतेक ऊर्जावान हेतै, ओकर माटिके ओहि जगहके जँ विभूतके हमरा सब अपना मस्तकमे हँसोथी तऽ हमरा सबके लगैत अछि जे हमरा सब कोनो तरहक कष्टसँ या फेर कोनो तरहक विपन्नतासँ कहियो ग्रसित नहि भऽ सकैत छी। तऽ एहने एहने तरहक जे जगह छै ताहि जगहके प्रकाश अनबाक लेल। आओर पाठक जी, एकटा चीज, एहिठाम सरकारी कोनो फंड सब भेटलै एहिठाम कोनो महोत्सव राज्य सरकारसँ? बानेश्वरी महोत्सव होइ छै अहाँके, चैती दुर्गा जे होइ छै ताहिमे अहाँके बानेश्वरी महोत्सव 3 दिनका अहाँके ओ दै छथिन जे छै। हँ, बिहार सरकार ओ पे करै छथिन। ताहिके बाद अहाँके संजय झाके सौजन्यसँ अहाँके तऽ सामनेमे जे छै बिल्डिंग बनल जे छै 68 लाखमे जे छै। एगो की नाम छै, कीर्ति झाके विवाह भवन बनेलथि हन जे छै। ई 2 गो 3 गो अहाँके जे छै। बाकी जे छै तऽ ई आम जनताके सहयोगसँ तऽ विकास, बाकी सरकार अन्दरमे सरकारके एगो रुपैआके सहयोग नहि छै। मतलब ताहिके मतलब ई भेल जे ई जगह ट्रस्टमे नहि छै, ई जगह ग्रामीणके छनि, सएह ने? ग्रामीणके, एतऽ ट्रस्टके कोनो लेना देना। ट्रस्ट एतऽ बना देलकै 2015मे, लेकिन हमरा सबके आबिकऽ कहलथि अहाँ एतऽसँ चलि जाउ जे छै से। ओहि समय किशोर कुणाल रहथिन। हमसब ओतऽ गेलहुँ। ओतऽ गेलाके बाद सबटा हम अपन पेपर देखऽ देलियै, हमर सब खतियौनी जमीन छी। जहन ओ देखलखिन तऽ कहलकै हम तऽ गलती केलहुँ हन जे छै से अहाँके अथी, अहाँ हाई कोर्टमे चलि जाउ। अहाँके वएह दिन हमसब हाई कोर्टमे अथी केलहुँ, हमरा सब कंडीशनल स्टे भऽ गेल। एखन दरभंगामे अहाँके सिविलमे चलि रहल यऽ केस जे छै वएह जमीन मामलामे। अहाँके ई 69-70मे जे सर्वे भेल रहए ताहिमे एकरा सर्वसाधारण कऽ देने रहनि। हमरा सबके पिताजीके पता 85मे पता लगलनि, ओ केस केलखिन डी सी आर आर लगमे जे छै। हमरा सबके 93मे केस डिग्री भऽ गेलै, डिग्री भऽ गेलै जे छै से। तऽ मैयाके अद्भुत महिमा छनि और ई एकटा एहन स्थान जे नहि सिर्फ नवरात्र, नहि सिर्फ दुर्गा पूजा, अपितु सालो भरि जे छै से एहिठाम लोक अबैत रहै छथि। भक्तक जे दैनिक उपस्थिति छनि से एहिठाम लगातार बनल रहै छै। अहूँ सब मैथिल छी, जँ पूरा दुनिया घुमै छी तऽ सबसँ पहिले अपना मिथिला घूमी और मिथिलामे एकसँ एक जगह छै जे मिथिला सांस्कृतिक यात्रा जे हमरा सबके क्रमवार या चरणवार जे होइत रहैए मिथिला मिरर पर, ताहिके अगिला श्रृंखलामे हमरा सब घुमि रहल छी मिथिला और एहने एहने जे चमत्कृत करैवला अद्भुत, अद्वितीय, अविश्वसनीय, अकल्पनीय जे जगह सब छै, सिद्ध जगह सब, ताहि जगहके लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ अबैत रहब। ताधरि बनल रहू मिथिला मिररके संग और अहिना जे छै से मैयासँ अनुनय विनय करैत रहू जे पूरा मिथिला धन धान्यसँ परिपूरित रहै, एहिठुनका लोक जे छै से खुश रहथि, प्रसन्न रहथि और सब तरहे जे छै से मिथिला वैभव के नव नव यशगान जे छै से लिखैत रहै। सहयोगी सरोज मिश्र के संग ललित नारायण झा, भंडारीसम। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।